हमरा लोकनि नेनपनमे पढ़ने छी जे अपन देश अर्थात भारत गामक देश अछि। मने देशक आत्मा गाम सबमे बसै छै। से जतेक गाम ततेक तरहक स्टोरी। मुदा आइ जाहि गामक स्टोरी हम अहाँ सभक सोझाँ लऽ कऽ आयल छी से देखि आ सुनि कऽ अहाँ छगुन्तामे पड़ि जायब। बेगूसराय जिलामे एकटा बस्ती छैक बलुआहा। कहबाक लेल तऽ इहो गाम आन गाम सब जकाँ एकटा साधारण गाम अछि, मुदा एहि गाममे प्रवेश करिते एकर चकित करऽवला असलियत सोझाँ अबैत अछि। असलमे एहि गाममे एक्कहुटा जवान मर्द नहि छथि। कनेक आओर जँ बेक्षा कऽ कहल जाय तऽ ई कहि सकैत छी जे एहि गाममे घुमलापर अहाँ मात्र बच्चा, महिला आ बूढ़ बुढ़नियाके देख सकब। जुआन जहान मर्दक दर्शन तऽ डिबियासँ तकलाक बादे होइत अछि। असलमे एहि स्थितिक जड़िमे अछि बेरोजगारी आ पलायन सन गम्भीर समस्या। स्थानीय लोकसभक आ विभिन्न मीडिया रिपोर्ट सभक मानी तऽ एहि गामक अधिकांश पुरुष पलायन कऽ चुकल छथि, कारण हिनका लोकनिक सोझाँ रोजी रोटीक लेल एकर अतिरिक्त आओर कोनो उपाय सेहो नहि छनि। मुख्यतः दलित आ अत्यन्त पिछड़ा जाति बाहुल्य एहि गामक 90% पुरुष रोजी रोटीक लेल परदेशमे रहैत छथि। मात्र 10% लोक गाममे रहि कऽ मजदूरीक भरसवे कोनो तरहें अपन बाल बच्चाक पोषण कऽ रहला अछि। भेटल जानकारी अनुसार एहि गाममे मात्र 3 गोट एहन परिवार अछि जकरा लग थोड़ बहुत जमीन जथा छै, जाहि पर ओ लोकनि खेती बाड़ी कऽ कऽ अपन गुजर बसर करै छथि। शेष मारिते रास परिवार लग बसबा जोग जमीन सेहो नहि अछि। स्थानीय जनप्रतिनिधिक अनुसार बलुआहा गाममे पुरुष आ महिलाक कुल संख्या 746 अछि। एहि गामक 95% महिला गाममे रहि कऽ मजदूरी करै छथि। गाममे बाट घाटक स्थिति सेहो बहुत खराब छै, से सड़क जर्जर रहबाक कारणे स्थानीय लोक सबके आवागमनमे बहुत बेसी समस्या होइत छै, मुदा सुधि लेनिहार क्यो नहि। स्थानीय लोक सभक अनुसार एहि गामक पुरुष सभक मुख्य जीविका परदेशमे जाकऽ रिक्शा ठेला चलायब आ राजमिस्त्रीक काज करब थिक। जनतब दी जे एहि गाममे अधिकतर दास आ नुनिया समाजक लोक रहैत छथि। एकर अतिरिक्त एक घर मुसलमान परिवार सेहो अछि। गाममे रोजगारक कोनो ठोस साधन नहि होयबाक कारणे एहिठामक लोक पलायन करबा पर विवश छथि। गाममे रहनिहार महिला सभक कहब छनि जे जँ एहि इलाका वा फेर अपन राज्यमे रोजगारक साधन उपलब्ध होइत तऽ एहि गामक मर्द सब सेहो अपन बाल बच्चाके छोड़ि परदेश जयबा लेल विवश नहि होइतथि। पलायनक मुद्दा पर अहाँ सब की सोचै छी से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य लिखी आ अहिना देखैत रही समदिया। जँ अहाँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब अवश्य करी। पूरा वीडियो देखबाक लेल धन्यवाद। नमस्कार।